आइ काल्हिके बच्चा सब मैथिली शब्द नहि बुझत। हम अपना बौआके कहै छलियै, बौआ रौ, से पप्पाके सङ्गे जइयौ मार्केट। तऽ ओ नहि बुझै छलियै, कहलियै एखन नहि जायब, एना ओना। तऽ हम कहलियै कि रोहित बौआके जे बौआ रे, तूही जाही तहन पप्पा सङ्गे। कहलकै, ओ किया नहि जाइ छी नीरज? हम कहलियै कि जो बड्ड मठेरैत छै। आब एहि शब्दके ओ कहै छलै, की कहलही मम्मी, की कहलही मम्मी? हम कहलियै कि तू सब जे कहै छी असकत आलस करै छै, तकरा हमसब कहै छियै मठेरै छै, असकताइ छै। ई नहि जाइके मोन जे रहै छै तऽ ओ बातके ध्यान नहि देलक, तऽ एहि शब्दके हमसब कहै छियै मठेरै छै, असकताइ छै। नहि तऽ ओ पूछै छलै, की कहि देली? ई वला बात भऽ जाइ छै। तऽ इएह सब शब्द जे सब जखन जहन बुझाइए तऽ डालै छी। काल्हि भने देखतै बच्चा सब तऽ कहतै कि ई सब अपन सबके मैथिल वर्ड छी।